डार्लिंग। हाँ हाँ, उतरिए उतरिए गाड़ी में से। आ गया मेरा घर, बगले में है। आ गया घर? हाँ आ गया। गाड़ी यहीं पे लगा दे? हाँ हाँ वहीं लगा दीजिए, वहीं लगा दीजिए। अच्छा। उतारिए उतारिए। वैसे तो हम सोनपुर मेला में गए थे पारी खरीदने के लिए। हाँ हाँ। लेकिन आप जैसी सुंदर नारी मिल गई। हाँ। तो मैं उसको ही खरीद लिया। अच्छा किए। अरे मैं सेवा भी कर दूंगी, साथ में भी रहूंगी, पारी थोड़ी रहती है। यह दुआरे तो मैं आपसे बियाह किया है। हाँ। काहे कि बुढ़िया के मरला कते दिन हो गया। हाँ। तो हम बेव बिना जो है छुछुआ रहे थे, बउआ रहे थे। अच्छा। कोई हमको भाव नहीं दे रही थी, कोई सेवा सत्कार भी नहीं कर रही थी। इसलिए मैंने सोचा कि सोनपुर में जो है पारी से बढ़िया नारिये अच्छा है ना? काहे कि पारी को सानी पानी खिलाना पड़ता, घास भूसा देना पड़ता, उसको नहलाना धोलाना पड़ता। लेकिन आप मुझे अच्छा खाना बना के खिलाएंगे, गरम गरम। हाँ। सेवा करेंगे हमें, और हमारे जो है बिस्तर का शोभा भी बढ़ाएंगे। सही बात है। एक दूसरे का दुख सुख बांटेंगे। आपको क्या दिक्कत है मैं समझेगा, और मेरा क्या दिक्कत है आप समझेंगे। अरे सोनपुर से, अरे सोनपुर से किन का ले लो कनिया, बने भैया के रनिया, तीन तीना तीन तीन तीना तीन तीन तीना तीन तीन। अरे सोनपुर से किन का ले लो कनिया, बने भैया मर्दानिया, तीन तीना तीन तीन तीना तीन तीन। बाबू के नहीं देखे छियै, बाबू कतऽ गेल ये? ये अहीं के हाथ नहीं टूटल या तो कहली उठाना लगा दे विद्युत के। अहाँ के देख छी दवाई पूरा खाइ छियै। आय तो बाबू कथी कहलकै से सोमपुर मेला से हम पारी खरीद के लबै। बुझियो लोग सब गाँव में दूध नहीं दै छी ना, तै दुआरे गाँवो सबके लोग सबके की भऽ गेल है। आइ ककरो बड़ बेगरता लगै छै तऽ कोनो चीज दैते नहि रहै छै। वही अपना सबके जब भैंसी छलिया तो लोग सब देखे छलिया 2-2 लीटर उठाना लगा के ल जाय छलिया। तो कोन जरूरी छल एते दूर सोनपुर जाय के? अब हम के जाने गेलिए। ए तब घर पर रही तक अखन हमरा जहीं से गोटियो तोटियो आनि देत। आइ पूरा दवाई खत्म भ गेलै हन। से बाबू के सोचे के चाही ना। अच्छा छोड़, तो मन खराब है केना छोड़ के चलि गेलै। अपन केकरो से उठाना ल लीतिए, नहीं जीती तै सबके बाते सुना न। बुझलिए, सुनू ना, जैसे एकरा भुजिया भुज ले बुझलिए, आ रोटी हमरा बना दे, भात खाय के नहीं मन करैया। ठीक है, रोटी भुजिया बना दै छी अहाँ के, दवाई खा लेब। आ देखै छियै बाबू जते पारी उरी खरीद के त जे से दूध होत त भइए जते। हां। सजनी के सजना अच्छा नहीं लगता, हो ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। डार्लिंग डार्लिंग। हाँ यही मेरा घर हुआ, देख लीजिए। ये घर है आपका? हाँ, यही मेरा घर हुआ। बहुत अच्छा है, हवा एकदम पूरा खुला खुला आता है। ये राज भोगिएगा, 14 बीघा जमीन के मालिक हुए हम। 14 बीघा? 14 बीघा। ओह my God. बाबू बाबू हां, क्या क्या है ई कथि क लेने छ? ई दे दशा कथि बना लेने छ? आ ई के है? के है रे? मैं तोर लगता, गोर लगी जल्दी। कथि? मैं लगता, मैं लगता। हाँ डार्लिंग, कौन कथि बज रहल है? कौन है? रिश्ते में मेरा बेटा लगता है। अच्छा, पहलुका बेटा पुता हो गया ना? हाँ, मरलैया बाबू के हुआ। कथि कह रहल है कि मैं लगता? के दे एकर मतलब बाबू बियाह को कहले हन की? देखि नीचे मल्ला फिर नहीं। बाबूजी ई करी की कचर छथिन? आ अरे बियाह नहीं, हम सगाई को कइलिए हन। आ सोनपुर गेल छल पारी खरीदै ला। आइ हमरा हाथ टूट गेल है त दूध खाएब। आइ आ तू जे है से ई नारी खरीद के आनल ह, एकर दूध पीबे हम। मुंह फुला बसी दे बाबूजी। नहीं तोर मैं लगेगा है ना, झुक के प्रणाम करो माँ को। अरे कैसा माँ कैसा पागल भाव होता है। थोड़ा सा संस्कार नाम का चीज नहीं है डार्लिंग, लेकिन इसको माँ आया तो थोड़ा पैर छुआ आशीर्वाद ले, लेकिन क्या संस्कार दिया है इसको। ये फटरी रहो, आज फटरी रहो। बाबू सनै गेले हन, सनै गेलै, बूढ़ न गेलै, उठारी कर लागी। तोरा कथि के शौक जे गेल हन? कथि के शौक जे करब आइ काल के खा सब सब करे है। अरे आज का शौक का कोई सीमा नहीं है, उम्र नहीं है, कोई भी उम्र में कोई शादी कर सकता है। चुप या, का चुप या? अंग्रेजी झाड़ने के लिए आ गए। हमारे बाबू अत्ते बूढ़ है तकरा से कैसे काहे बियाह कर लिया? क्या हो गया? क्या हो गया? जूही चावला के देखो ता कितना दादा की उम्र से शादी किया है। हां, बियाह करना था तो हमरे से जवान लड़का से करते, जवान लड़का से। आए अब हमर बाबू मरने अथी चक्री पर चढ़ने वाला हो गया। इस सारा रे तो जमीन जमीन है तुमको। हां, 14 बीघा जमीन है तो ओकर मालिक हम हुए, तुम सारा नहीं प्रॉपर्टी हुआ। का मालिक ये है ना। अच्छा, जमीन पर किया है। जमीन पर किया है। हाँ। जमीन में टपा तो देबे न करबा, टांग तोड़ देबा हो। घर में रह के देखा दक, घर में रह के देखा तू। अरे हमरा बाबा अखनी तुरंत जो 112 पर नंबर लगाएगा आ पुलिस दरोगा फट से आ जाएगा। कभी कह लेते, कभी कह लेते बेटा पुत्र घर से भगा देते। 1 मिनट में भगा देगा, 1 मिनट में। हमरा से भगा देबे के धोची कि तोरा घर से बाहर निकाल। प्रॉपर्टी का मालिक ये है। देखो हम झगड़ा लड़ाई नहीं करेला चाहे छै, जतऽ से आनला ततऽ वापस कर द, वापस कर द। हरगिज से त सही हमर बाऊ नहीं जाता जोन की बाऊ आइले खून खराबा किया नहीं घर में। हां बेटा में खून खराबा कर बाप बेटा में किया नहीं। हम भूल जाएंगे कि मेरा कोई बेटा है। गांव घर के लोग सुती सुतु करते कते बूढ़ ने गिला ढुढारे करे लागी। कुछो नहीं, कुछो नहीं। बुढ़वा के आप जवानी जगले हन, आप बोलिए ना जहना जवानी जगले तो जवानी शांत कर देबे हम। जवानी शांत है ओ डार्लिंग, शांत थोड़ा जवानी हमको दबाओ शांत बुला के मुझे। अरे डार्लिंग लड़ाई झगड़ा छोड़ो, चलो हम लोग घर में कम से कम हवा खाते हैं, पंखा का गर्मी बहुत लग रहा है। क्या ये सब मुंह लगाता है? अरे ये सब एक दिन रहेगा, 2 दिन के बाद भगा देंगे इसको। आप प्रॉपर्टी का मालिक हुए ना आप है तो आपको हम इस एल्बेस्टर वाला घर में नहीं रखेंगे। बुलडोजर से उसको गिर तोड़ा के यहाँ पक्का पिटवा देंगे। 10 बीघा जमीन बेच के। हाँ। अच्छा कोठा पिटवा। घर छी हमारा के कनी कोन तोड़ के त खा दो के घर से बाहर जा ना तू। या तोहर ओकरी घर है, तोहर हां। हां तोहर बाप के घर हां, तोहर बाप के घर हां। हां हमर सिया के हमर बाप के घर ए आ के सिया के त हमरा बाप के घर है, हमरा हमरा बाप के घर है। अरे तेरे साई के नाम से नहीं है, ये मेरे साई के नाम से है। मेरे साई का लगा दो कोई देखा त खन क्या मुंह लगाता दादी ये जतै घर में देख ले छी। ये अतै छी लाठी ला, लाठी ला देख ले छी, भूल जेबै हमर बाप पे। हैं आई गेट पर अहाँ खड़ा रहू, आई गेट पर हम खड़ा रही। अरे खाना बांधो ना, खाना बांधो उसको। हम खाना बांधता है, खाना फरी बनता है। क्या समझ लिया है? दोनों सालों मिल के सीधा रोज के तोड़ देगा। हां क्या समझ लिया? लड़ा लड़ा देखेगा तुम देखेगा। हां तुम देखेगा। ये बच्चे ते करी छी। हां फरिया ला हाथ जे टूटल है ने। हां ओ हाथ तोड़ देबा, तोरो तोरो तोड़ देबा, दूसरा हाथ के तोड़ देबा। हां हां पूरा के टांग तोड़ देबे, टांग नहीं रहतै। सुनिए 80 साल के हड्डी में ताकत दिखा दीजिए इसको। दिखा दे के मार के के दे के दे कर मार के क्या धोची के तरह धोच लाई जा तू के सोगी गे। हां ये मोदी गाय बाप बेटा में तू लड़वे ले आला हो, बाप बेटा में लड़वे ले। के तोरा बोले जा बेटा बेटा हटा और के मारे यार हटा सोगी नहीं था। आजा डार्लिंग के मार के ये तो जी छोरा भी चुप जानी हम नहीं जाने। ऊपर हो जा डार्लिंग, ऊपर हो जा। ये सोनपुर वाली कन्या ये हम मारू मारे आई नहीं तोड़ देबा। उठो उठो डार्लिंग उठो। ला ला माटिया ते ला आइगा लगा दे छे बाप। डार्लिंग ला ला अरे अरे मैं यहाँ हूँ, यहाँ। ये खुनिया खानदान है, भागो यहाँ से। यहाँ हम अरे ऐसे काहे कर रहा है? यहाँ हम नहीं रहेंगे, हम यहाँ नहीं रहेंगे। बाप रे चाकू चाकू निकाल के, चाकू निकाल के भागो भागो। मैं डेरा बारे में लेकर रहेगा लेकिन घर में नहीं रहेगा। दोनों सेवा खुनिया खानदान का है। भाग्य भाग्य देख लेलिए दर्शक बंधु, आयो एहने एहनो जे है से चाल चलन होय के चाही। आय बूढ़ भऽ गेलै हमर बाप आ तब जे है से बियाह कऽ के आबि गेलै, बियाह कऽ के आबि गेलै। आय चचरी पर जाय वाला उम्र में एहन के जे काज करतै तऽ ई शोभा देतै, नामे गाम ने हंसेतै, यो समाज के लोक सब सुनतै तऽ की कहतै, की कहतै? आय थूके न देतै। ताहि दुआरे जेहन गलती हमर बाबू केलकै हन तेहन गलती अहाँ सब नहि करब।